हो भैया, बाबू जे भाग गेलै तऽ एहिके मतलब तोरा भौजी खाली मारिते रहतो? नहीं गई, उ पागल ही ओनाहिते मार छोड़। तो तू कहबे नहीं करै छो। ए बड़ दुनू भाई बहन के फुसरा हट चले है। कह दैया। वही के तू पागल छै एक नंबर के। कथी वाला टाटी वाला केना हमरा तू पागल कहै छी? ये सबसे नीक मारि दियौ ना। मारते कला नहीं, बाप है गलती कैला, बाप हो गलती कैला, ओइ तर में रह पड़तौ। हे भगवान, कथी करबै घर में? क्या तोरा सन सन आदमी ओइ तर में रहती, गोर तर में। आई गई त उ हमर बहू है मरल के, तू केना मारै छी छोट भ के गई? लाज नहीं लागे छो? बहु मराल को त बड़ नीक लगे छो, कनका बहिन एना के टंग देल को त बड़ खराब लागि गेलो। आय निर्लज्जा कहीं के। अरे घर में कथी करू, मन करे फांसी लाग जीती। उ बुढ़वा कनी गलती कर लेलकै, सब हमरा मारे पर लागल। ए बुढ़ारी में अपना सब एहन काम केने छियै। हम केने छियै? अखन तऽ पसार देब से कहि दै छी। तऽ आब कतऽ जेबै आइ? कतऽ जेबै? कतऽ? कतऽ जेबै? कतऽ नीक रहै गाँवे में रही जे चोरा नुका के भेटो घाट होय। तब बोलू भागि जो, भागि जो, लेना उड़ैत रहना या बोकला जकाँ। तऽ ओना के भेटतियै तऽ आइ ने काल्हि पकड़ेबे करतियै, ताहि दुआरे तऽ कहलियौ हँ। ये सुन, चिंता नहीं कर, बुझलियै? हमर बहिन जी है ना, वएह रीना के बेटी, ओकरा लग जाइ छी। तऽ मनसा लग गदिया के हमर बात बड़ करै छलै आ पहिले कुमारिओ में जे जैते तऽ कहते मौसी जे कहतै सेहे करब। तऽ जाइ छी, ओकरा समझा बुझा कऽ ओहि 2 महीना रहब आ कोनो से कोनो आइडिया लगाए बाहर जाइके। कते दिन एना बाहर गुजारा कटबै? तऽ रह न, कोरा में लऽ कऽ जनमल छै ना मसुरा मन तकर राइसे दियौ। हम कतऽ निमन छलियै गाँवमे, कतऽ जाके हमरा फंसा देलक से ने जाय। हाँ, तोहर मन नहि छलो, हमरे मन एकटा छलैया। देखबी ही, देखबी, अखने यहाँ राइस देबऽ से कहि दै। चुपे चापे भलमासी काम चचा जे कहै छियौ से। 2 महीना बचि जेबै तऽ कुछो नहि होतै, पुरान भऽ जेतै घाव। हाँ, हम ठीक छी, अहाँ केना छियै? खाना भऽ गेल? हाँ, हमरो भऽ गेलै। की कहू, बड्ड काम रहै है, बड्ड बिजी रहै छी, ताहि दुआरे अहाँ लए फोन नहि करऽ पाबै छी। हाँ, हम तऽ अखन तक खेते लए जायवला छलियै। मनसा। जा, रुकिए, बाद में फोन कर छी। गोर लगै छी मौसी। खुश गई रह, खुश रह। केना छै बहिन दी, कह? हम ठीक छी। आगे मौसी, बहुत दिन पर एली है। गे कथी कहियो, ओहि बाजी एली वा प्लान बना कऽ। हाँ, कहलियै कथी जे बहुते दिना भेटला भऽ गेल छल आ जाइ छी आ मतलब कि हमरा घर पर कि ने कनि समस्या भऽ गेलै, हमरा बेटा पुतोहुमे लड़ाइ भेलै, तऽ ताहि चलते हम ओकरा समझ सबक सिखाबऽ चलते घरसँ निकलि गेलियै। तऽ कहलियै कि जाइ छी चोरा कऽ, कतऽ रहब, जाइ छी बहिन धिये लग रहब। भने 2-3 महीना रहि सकै छियै ने? गई दैया, केना नहीं रह सकती गई? हम तो कहै छियै 1 साल रह, 2 साल रह, हमरा घर रह जो अकेले। उएह नहीं सोचि के लिए हम कहै छलियै या जे हमर बहिन दी ओहन नहि है। एना कर ने, एगो हमर दोस्त सेहो है। दोस्त है? हाँ। हाँ, तऽ बजा ना ओकरो दै छी। ए! खाय पिए लागी। कतऽ गेली यै? मगर हम बड़ खुश छी गई मौसी। आइया या। गई माय गई। दोस्त है हमरे गांव के। गई हम दोस्त गई? बेटा, की भऽ गेलै? गई? छोट नमहर दुनिया संसार है। आ गई मौसी। हम कहलिए कोनो लड़की तड़की के दोस्त बना के आनने छी। आ गया मौगी के कहिया हमर दवा दोस्त होई है, हमरा सिखबै छी? देखी, आइ काल्हि के जमाना में चललै य, तै चलते हमहूँ दोस्ती केली। नहीं गई, हम नहीं रह देबो, कहीं जाय लागी जैतै। या गोर लगै छै। देखी, तो नहीं बुझै छही, तोरा भैया जे हो अठीबा हमर बेटा, ओकरा संगे हमरा एंटेंटामेंटी भेल, तऽ तै चलते हम एकरा लऽ कऽ ई गाँवे के है ना, तऽ दोस्त है, एकरा लऽ कऽ चलि एलियै। कहलियै कते ओकरा शंका लगतै जे दुनू भाई गेल। शंका जखने लगतै तऽ ई अपने मूड शान्त हेतै, चारि गोरा थूक देतै, ओहिके बाद ई कतऽ हम कतऽ, हम चलि जाइत रहब अपन घर पर, तऽ सबक सीखतै। ए से बात है। हाँ। तो जो न रह जे दे। मगर हे गांव घर के आदमी आर देखते त हमरा कथि कथि ओकर मौसी के लबरी है मर्दवा लके तो आई। गाँव में कहिया ई हमर मौसा है तऽ कोई नहीं शंका लगतै। हे भाई। अगे मौसा कहबे गए? तऽ गाँव में कत थोड़बे हमरा कोई चिन्हैया। अच्छा ले, कोनो बात नहीं होते त चल। ठीक है, चल। देखलियै, हम कहै छल ना हमर बहिन दी ओहन नहीं है। बौआ गे, कनिका पानी एक लोटा आनि दीते। होते, हम आनि दै छी। या बैठू, देखियौ कते चिकन घर दुआर सब चीज, बैठू। गई माय गई, हमरा त दालि में कुछ काला बुझाई। हेलो अठीबा भैया, आई हो मौसी त हमरा घरे आयल है। हाँ, एगो बंठा मर्दवा के लऽ के। कथी भाई की आयल है? हाँ भैया, तू आब जल्दी हमरा घरे आ हम मौसी के ओकरा दुनू के बात में लगबै छियो। हाँ बैठल है अखन अइबे कर लैया। हाँ हो तो आब। ये भगवान कौन कौन कांड करी सब। अंसा रसीले कथी भेलै? पहिले चल गोलगप्पा घरे आ सबके लगे चलै छी। कत कत पता लागि गेल यो दुनू कत हो से। नहीं कत है ये? और मौसी की बेटी न मनसा तेकरा घरे उहे छले फोन कइने। हम कहे छली ना उमरे घूमै है। ए बात हमरो छलिया। चलो चुपचाप पता लगलो ना। हाँ, ओए जे हो तो बोला के जब तक मन के भरास हो तो सब निकाली है। चल चल गोलगप्पा ए के है? हम सब भागले के नहीं हमरा भरोसा। रुको ना यार छिहत्तरे भाग गेल आब कथि करे? पहिने बात त सुन लो। कथि आके बात सुनतै यै? ए कथि हमरे मतार में गलती है आगे ससुर में नहीं। नहीं कथि भेलै कोन बात? सुन अभी त हम झगड़ा कर नहीं लिया। हां दुनू के पता लागि गेल कत है। पता लागि गेल? चुपचाप चल पकड़ के चुका सब। कत है यै? ए चलू न पहिले कत है यै? चलू त। देखियो या बेसी हिरिंग फिरिंग नहीं करत। हम कथि हिरिंग फिरिंग करै छी? कुछो नहीं सटिया के बैठी छ। बहिन भी जब बुझतै त मार देब हमरा। छोड़े खाए। मौसी हां बौआ खाना केहन लगलो? गई बड़ बढ़िया बड़ बढ़िया कहै छलियै हमर दोस्त जे देखियो त कतेक सीट के बनैने है। हम कहै हमर बहिन बड़ गुण गई रही। हाँ गे माँ गे हम पहिने मौसी घरे जाइ छली तते नीक खाना बनबै छली नी गे मौसी। हाँ हाँ तहिया जे है से हम हमरा बड़े खुशी रहे तै चलते ना जतऽ लोक के मन मिले तते लोक रहै। अहाँ घरे अबै छलै त हम कहाँ देखै छलियै? कतऽ नहि देखै छलियै? गे मगर जो कही हमहूँ नहि तेना देखने छियै कि ककरा? कथी ये एकरा। वो नहीं छलो झोपड़ी वाला घर। हाँ। वही के बगल में जे कोठा छलौआ तई के बगल में का खपरा घरे करही। मनसा हम आइ चल ना भैया। हम कत भैया चल तू सब मगर चुपे चापे रही हम नहीं बजे हैं। हां नहीं बजबो। कत है हमर बाबू यै? खाली पली ओए चुप रह बाबा भैया बेसी नहीं बाजू त। पटर पटर अब नहीं हला कर। चल भैया चल देखाओ ना बुढ़बा के हम चुपू ना। पहिले पकड़ू त। मौसी गए ये हम हरियाणा 200 के लेने आही काम है। या चलो त चलो त बहिन दी बज भैया। या हां my बड नीक टूर पाइल छियै। My गई हमरा बाबू से भेट के मन करै छली तै दुआरे चलि एलियै। तू हमरा बाबू के मार के छोड़ देबा। बाबा साइड तू साइड हट कर हिबा हमरा बाबू के केन के मारे केला ई डेढ़ बीत के बुढ़वा आय हमरा माइक लगे भगला। दिमाग त है ने। आइ हो भैया मौसी बूढ़ में आके एहन काम करता है एको रति नहीं समझावे छ बांध के मार न दुनू के। ए बुढ़िया है एको रति लाज शरम नहीं लगलो हमरा छोट बाबू के लगे भाग गेली तू? ए सर ए चुप चुप एकदम चुप। तोहर बाप ना हमर माइक लगे भागल हो। ए गधा सब दिमाग नहीं है एको रति है दुनू जे लड़ै छी सामने में हब पूछलू ना के केकरा लगे भगल है से। हां ए बुढ़िया है बोल कइले तू हमरा ससुर के लगे भगली ही? हे हमर माय नहीं रहे ई बुढ़बा के लके भागल। ई परिबा बुढ़बा हमरा माय के लके भगलैया। शांत रह तो सब झगड़ा लड़ाई नहीं करे जाय जो कोई केकरो लके भागल नहीं है। त कथि कहने छी नाटक करै छी? सही बात कहबो त किछ नहीं फुरैतु। कथि कहनो तोहर बौ दिन रात हमरा संगे झगड़ा करै छल लड़ाई करै छल घर में नीक से चैन से खाइ नहीं छलियै। आइ त अहाँ के पुतहु जे झगड़ा करत त हमरा बाबू के लके भागि गेल बाय। आ चुपू ना अहाँ के बाबू जरे हमरा मिलान छलैया भेट घाट होइ छलैया गपशप होइ छलैया त कहलियै जे हमरा बेटा के चकमा देबा के लागि दुनू गोरा चलू बहिन चकमा देबा के लागि नै वास्तव मिलान छलो चक्कर छलो। आइ गई मौसी तू त एक नंबर के लबरी छे। हमरा त तखन ते शक मार देलकै जखन त ई कहलकै एकरा मौसा कह। मौसा कह? एकरा मौसा कह? आइ गे लाज शरम कनिको नै भेल कोन मुँह से तोरा माय कहियो हमरा लाज लगिया। हम त कहै छलियै बुढ़िया के गलती मज हमर बाबू एक नंबर के लबरा है। आ गई my एको बेर नहीं सोचली ई काम करे से पहिने। गई कुछो नहीं भेलैया बेटी तो सब अका चका करै छै। चुप अका चका वाली कहीं के नहीं आ ओकरा कथि कहिए शरम त तोरा होबाक चाही जे बेटा पुतहु घर में हा बेटी जवाना तब एहन काम के लागा। सबटा जे है से हमरा हमरा सबके मति भ्रष्ट भ। हां ओहने अहाँ के मति भ्रष्ट भ जाइ है। हमरा त घर में रह के नहीं मन करे लाज लगे हमरा। लोग के त बेटा बेटी उड़े हमर त साउसे उड़ेर गेली। ये बात नहीं है। हम दुनू के प्रेम करै छली तऽ मन मिल गेलै तऽ ताहि दुआरे भागि गेलियै। ए, बुढ़बा, एका प्रेम नहीं कहिए, एका मन बढ़ाओ कहिए, बुझला ना? एहि उम्र में प्रेम करी छा, बेटा पुतोह हो, आइ घर परिवार हो, आ तब प्रेम कर छा, मारू ना। आइ माय अहाँ के कनिको नहीं सोचायल जवान बेटे केना बियाह होत एकर सबके गोर लगै छी हमरा बुते बड़का भूल हम आब हमरा ना, आब ना, आब हमरा उ दिन याद आबिया, हमर बाबू ओना नहीं होते भागल कतौ, ई होते दुख दे ना, आ गाड़ी से होते कतौ मुंह करा करैत। ये यहाँ सब के ना अपना टा के गलती के लऽ के सबके जिंदगी बर्बाद भ गेलै। अहूँ के बेटी के भेला, ओकरो बेटी के भेलै, अब के बियाह कर देबो ओकरा से? आइ गलती भ गेलो हमरा, सब कान पकड़ै छी, उठ बैस करै छी, एहन गलती नहीं करऽ चाहिए। हम एकरा लऽ जा जल्दी, तन गांव के लोग जान जेतै तऽ हमरा बेइज्जती भऽ जाय। आब कुछो नहीं होते। यानी अहूँ सब गोरा के कहै छी, एहन गलती भूलो कने करब। ई गलती देखायल गेलै या कैला गाँव घर में आइ काल्हि देखै छियै आदमी के अपन उम्र नहीं ध्यान रहै है, अपन परिवार नहीं ध्यान रहै है, आ अखनो के समय में लोक भागि जाए, कोई ककरा संगे कोई ककरा संगे, ओहिसँ कथी होइए तऽ दूटा परिवार नाश होइए, गाँव के नाम घिनाइए। एहन काम भूलो कने करे जाय जाय, बुझलियै? जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर करबै, लाइक करबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै, बेल घंटी के जरूर दबा देबै। नमस्कार।